आ बोल में किया ओल फेंक देने छथिन? अहाँके बाते सब तेहने होइए। ई कहलखिन कि अहाँ सब हल्ला करै छियै तऽ कनि देखाइए दियौ जे बिठुआर के हल्ला केहन होइ छै। रेडी? किछु हमरा पहिले गाबऽ दिअ ने, तहन करबै। ये छोटकी भौजी, लगबू जोगा। अच्छा। आपने रहते हमर भाई सब कुमार, नहीं जानी हिनका सबके की भ गेलैये। की भेल? आबै सँ आबै सँ आबै सँ आबै सँ आबै सँ आबै बै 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 बै। ई साइलेंट मोड में कथी कथी बजै छी अहाँ यौ? एहि दुआरे हम साइलेंट मोड में छियौ जे भाई सब फेवरेशन में छै। बुझलही की भेलै से? की? अहाँ बहिन सँ हिनका लफ भऽ गेलै, अहाँ बहिन सँ हमरा लफ भऽ गेलै। ये छोटकी भौजी रखू जोगा, अपने रहबै हम कुमार, नहि जानी हमरा ई की भऽ गेलै। लाइट कम करी ना। अहाँ बहिन सँ हमरा लफ भऽ गेलै। अहाँ सब अगर ताली बजेबै तऽ हम हिनका जवाब देबै। दियौ। कनि ताली बजेबै तहन ने। छोटका बौआ। भौजिया। आब की भेल? जे कहबै से कहबै, एक बेर छोटका बौआ फेर से कहियौ। यो छोटका बौआ। गे बाबू, गे बाबू। बड़ छी बेकार, एना नहि लागत कोनो जोगार। आ सौंसे बिठुआर गाम में ई शोर भऽ गेलै यौ। की शोर भेलै? दुनू हाथ उठा कऽ सब गोटे, हमरा बहिन के बियाह भऽ गेलै, हमरा बहिन के बियाह भऽ गेलै। अभी भाई। कोन जमाना के जनाना छियै भौजी? अही जमाना के। हमरा तऽ लागैया भाई ओहि जमाना के छथिन जाहि जमाना में मीना कुमारी आ नरगिस फिल्म में हीरोइन होइ छलै। ओहि जमाना में कोनो छोटकी भौजी वाला गीत होइ छलै? ओहि जमाना में तऽ होइ छलै। कनि और लाइट बजाही। गोरे रंग पे नहीं इतना गुमान कर, गोरा रंग दो दिन में ढल जाएगा। गोरे रंग पे नहीं इतना गुमान कर, गोरा रंग दो दिन में ढल जाएगा। मैं शमा हूँ तू है परवाना, मैं शमा हूँ तू है परवाना, मुझसे पहले तू जल जाएगा। गोरा रंग पे नहीं इतना गुमान कर, गोरा रंग दो बियाह नहीं है। नहीं है? नहीं। केना नहीं है? देखियो केना होइए। हमरा भऽ गेल यऽ, हम तऽ हिनका सब दुआरे डिरियाइत रहै छी। एक बेर कनि दुनू हाथ उठा दियौ तऽ फेर किछु कहियै। तब मिलल छल ओ कमला के पार में, बड़ नीक लागै छल सोलहो सिंगार में। जागल हम बैस गेलियै एकात में, बहिन अहाँके सेहो छलै साथ में। जब हम चाही से सब भऽ गेलै। की भऽ गेलै? जब हम चाही से सब भऽ गेलै। की नहि हेबाक चाही आ की भऽ गेलै? कनि बजा दियौ तऽ सरकारा के ताली। अहाँ सब दुनू हाथ उठा कऽ ताली लगा दियौ। उचक्का, मोछ छिला कऽ अहाँ लागै छी छक्का। अब ताली में नहीं जीतल ही तऽ गारि पढ़नाइ शुरू कऽ देलही। हम गारि देलियै हिनका? की कहली, फेर से कही तऽ। अहाँ छी बौआ बड़का उचक्का। मान लिया उचक्का कहलकै तऽ नहि कोनो बात, होली के समय छै, भौजी दियर के उचक्का कहि सकैया। आगू की कहै छी? मोछ छिला कऽ अनमन लागै छी छक्का। अहीं के कोन मोछ है? एतऽ प्रॉब्लम छै भौजी। की प्रॉब्लम छै यौ बौआ? हम जवाब देबे करब ये भौजी। हमहूँ तैयार छियै यौ बौआ। मतलब हमरा मोछ नहि छै तैं गारि पढ़ली? हाँ। जे पूछै छियौ सही सही जवाब दिहे। ठीक छै। आगे बाबू। हाँ। बाबू गे। हाँ। गे बाबू। हाँ। सुना बाबू, कोनो फोटो में भगवान कृष्ण के मोछ देखली? हँ? नहीं। ताली बजा दियौ। तऽ ई तऽ भेलै ओ वाला बात। आ दोसर बात सर, हमरा सनक गरीब आदमी के जे दिल्ली में 5 धूर जमीन रहतै तऽ ओकरा साफ सुथरा कऽ के रखतै कि ओहिमे बसमिट्टी लगेतै? ई तऽ भेलौ दोसर बात। आ तेसर बात, तोरा हम जेहन लगियौ, हम जकर छियै ने, नहि नहि, माधवे नहि लागै छियै। हम जकर छियै ने, तकरा हम अहिना बड नीक लागै छियै। तहन किया जुगाड़ लगबै छी? अपना ले 2008 में ई गीत आयल छलै आ 2021 ई सिल्वर जुबली हेतौ। ई गीत 12 साल से, एहि गीत के वएह क्रेज छै जे 2008 में एहि गीत के क्रेज छलै। एहि गीत के जे लिखने छथिन, हुनका लेल जोरदार ताली बजा दियौ। देखियौ, किस्मत होइ छै, कोनो गीत के किस्मत होइ छै। कोनो भी कलाकार के अगर एकटा गीत मार्केट में हिट भऽ जाइ छै तऽ 2-4 साल ओ गीत से ओकर रोजी रोटी चलै छै। गीत में तऽ वएह शक्ति होइ छै। 2008 से आब अहाँ सोचि सकै छियै, छोटकी भौजी से हमर कते रोजी रोटी चलल हेतै। हाँ? की? हाँ, तऽ तहन आगू की कहली से कही। अहाँ छी बौआ बड़का उचक्का, मोछ छिला कऽ अहाँ लागै छी छक्का। अहाँ छी लुच्चा लोफर गवारियो, एना ने लागत कोनो जोगारियो। हमरा बहिन के तऽ बियाह भऽ गेलैयो। जे बजबै से मुँह सम्हारि कऽ बजियै। हमरा बहिन के तऽ बियाह भऽ गेलैयो। जँ उचित बात कहबै तऽ ताली बजेके चाही। उचित वक्ता जते बुझि लै तते ज्यादा बुधियारी। हमरा बहिन के अपने बहिन सँ बियाह कऽ लिअ, अपने बहिन सँ बियाह कऽ लिअ। तऽ आलू के दम खा कऽ दमिए आबि जाइ छै। बड़ खुश भऽ गेल। अहाँके चक्कर में गारि सुनै छी महाराज। हम हिनका सबके चक्कर में नहि रहब। तऽ हम एते लोक के एहन भाई सबके देख लै छियै, तैं देह में ताकत ई आनंद लै छथि, हम गारि सुनै छी। हमर नाना के दिन अहाँके किछु कहब भौजी? नहि। भौजी। हाँ। त्वमेव माता। एकदम। च पिता त्वमेव। बिल्कुल। त्वमेव बंधु च सखा त्वमेव। हे भौजी, हमर बियाह जो तू करब, माथा ठेक। तोरो आइ पिठुआर में बियाह करा देबो। तैं तऽ कहै छी अहाँके, त्वमेव गदहा लुच्चा त्वमेव, त्वमेव झारखंडी लफुआ त्वमेव। आ बेसी एना तंग तू जे करबा, आइ तोरा पिठुआर में मूड़ी रगड़ देब। हम कोनो गारि पढ़ने छलियै? हमरा लग हरेक सवाल के जवाब छै।